नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। 251 गोटे सदस्य सहित भारत के अयोध्या भार ल जाय तैयारी कयल गेल मुख्य प्रश्न सँ। जानकी मंदिर के सहायक महंत राम रोशन दास अयोध्या में निर्माण कयल गेल मंदिर में भगवान श्री राम जी के सासुर से हिनकर घरवास विधि में उपहार सहित के भार ल जाय जनकपुर धामवासी के लेल सौभाग्य के विषय रहल जिक्र केने छथि। ई मात्र जानकी मंदिर के विषय नहीं है, ओ कहलथि संपूर्ण जनकपुर धाम आ मिथिलांचल क्षेत्र के प्रतिनिधित्व होवत जेहन काज में अपन व्यक्तिगत ईगो ठीक नहीं रहल अछि। विश्व हिंदू परिषद के स्थानीय पदाधिकारी सब जनकपुर धाम के मेयर सहित एतुका अगुवाई सब के राखि क मंगल दिन मंदिर प्रांगण में पत्रकार सम्मेलन के आयोजना करैत सहायक महंत राम रोशन दास विश्व हिंदू परिषद के समन्वय में ई पवित्र काज भ रहला सँ शंका कर एतय कतौ ठामे नहि रहल जिक्र केलनि। भावुक होइत ओ कहलनि, मंदिर भगवान श्री राम के मात्र नहि भ क अपनो किशोरी जी के मंदिर रूपी नया घर रहल, अइ मे आधिकारिकता ई आ ओ किया खोजब, ई त पौराणिक नियम निष्ठा अछि जिक्र केने छथि। हमसब परिषदवलाके जे एकटा क्राइटेरिया आयल हँ 251, ओहि 251के भीतरमे अहाँ सम्पूर्ण जनकपुरवासी जे टीममे छी सेलेक्ट करू, ओते लोक चलू। हमरा सबके ओते लोकके ओसब स्वागत करता। विधिवत भार अर्पण करब। भार हर बासकके जे होइ छै से पहिले जाइ छै। प्रसाद चढ़बऽवला बात तऽ अहाँ कहियो चढ़ा सकै छी कोनो मन्दिरमे। अहाँ आइ जे मन्दिरके जे उद्घाटन भऽ जेतै ओहिठाम तऽ हमरा सबके कहने छै तब अहाँ सब दर्शन करब 22 तारीख। तऽ दर्शन करब तऽ हमसब प्रसाद तखनो चढ़ा सकै छी, ओ तऽ हमर श्रद्धाके बात है। लेकिन जानकी मन्दिर सबके आस्थासँ जुड़ल यऽ, सबके प्रतिष्ठासँ जुड़ल यऽ। ताहि दुआरे एहिमे जे हमरा सबके 1100 भारके जे एगो कहल गेल यऽ, ओ 1100 भार और 250 आदमी जनकपुरवासी साधु संत सब कोइ मिलकऽ एकटा कैला। तऽ अखन हुनका घरमे एते बड़का महोत्सव उत्सव छै तऽ 5000 लोक हम जे लऽ जेबै आ हुनकर व्यवस्थित नहि हेतै, प्रवेश नहि हेतै, जगह नहि हेतै, तऽ अजय जी अहूँ आउ एतऽ, तऽ ओहिठाम जे छै से बढ़िआँ बात नहि हेतै। तऽ अखन तऽ हमरा एकटा उत्सव देखाबऽके नहि अइ जे दुनू देशके बीचमे जे सांस्कृतिक बेटी रोटीके सम्बन्ध छै, किशोरी जीके नातासँ रामजी एतऽ दुल्हा बनल छै, तकर सांस्कृतिक हम सजबै छी। ताहि दुआरे ई जानकी मन्दिर प्राङ्गणसँ विधिवत हमसब 4 तारीखके 8-9 बजे विदा हैब। एहिमे पूरे जनकपुरवासीके ई जानकी मन्दिरके दायित्व बनैए। सब कोइ मिलकऽ एहिके सजाकऽ जे हमरा सबके लेल एते हर्ष उल्लाससँ ओसब तैयार छथिन तऽ हमसब ओहि दिन जायब। हमर परम कहियौ जे किशोरी जीके घर बनल हँ, जे एकटा टेंटके घरमे छलऽ। कहू हमरा तऽ राति भरि नींद नहि होइए जे कहिया हमर किशोरी जी ओहिठाम पहुँचती, जे सासुरमे हुनका सुख नहि भेटलै, अखनो तक बेघर एकटा टेंटमे छलखिन। हम धन्यवाद दै छी हम सामान्य प्रधानमंत्रीके और योगी जी के जे हुनका सरकारके पलामे हमर किशोरी जी के घर बनल है, महल बनल है अयोध्यामे। ताहि दुआरे हमसब जायब, हमरा सबके उत्साह भरल ये। हम ओहिमे मेयरो साहबके आग्रह करबै जे गार्जियन रूपमे छी आ जिनका इच्छा हैत ओहिमे सब कोइ सिलेक्टेड पर्सन चलू आ ई हम अहाँसँ विधि विधान कऽ के आयब ओहिठामसँ। जय किशोरी जी, जय सिया। संगे ओ जानकी मंदिर के विवादी देखाबऽ जेहन कोनो सूचना संप्रेषण नहि कऽ देबऽ लेल आग्रह सेहो केलनि। जनकपुर धाम के मेयर मनोज कुमार साह 251 गोटे के टीम के आधा घंटा के समय प्रदान भेल आ सासुर पक्ष मिथिला क्षेत्र सँ पाहुर भार आबि रहल खबर अयोध्या मे खुशी छायल अपने के जानकारी रहल जिक्र केलनि। वास्तवमे ई अलौकिक रूप आ लौकिक रूपके बाबे सब व्याख्या करथिन आ ओते हमरा सबके नहि। लेकिन हमसब एकटा विधिके रीति जे सीताजीके पूजा करैत आ एतेक बड़का वनवास भऽ रहल छै, ओहि गृह प्रवेशसँ पूर्व जे अनुमति भेटैए तखन जानकारी अनुसार विश्व हिन्दू परिषदके जे महासचिव चम्पक जी छथिन, पंकज जी छथिन, ओ हमरा सबके 251 गोटेके लऽ कऽ परमिशनके आधा घंटाके टाइम भेटलै। तऽ अपना सबके 4 तारीख माने 19 गते जनकपुरसँ विदा होबऽके वीरगंजके मार्फत 20 गते 5 तारीखके हमरा सेहो जायब चंचके और 21 गते ओ सुबह 8 बजे 6 तारीख हमरा सबके समर्पण करब। जे एकटा रूटीन भेटल है ओहि बातके निश्चित रूपसँ जनकपुरवासी स्वीकार करऽ चाही। आ अखन ई आपसी विवाद करैके समयमे सब गोटेके प्रेम और सद्भाव नेशनल इंटरनेशनल मीडिया एकरा देख रहल छै आ ई आह्वान भऽ चुकल छै। एक बार कोनो व्यक्तिके प्रस्ताव आब नहि रहि चुकल छै, चाहे जनकपुर महानगरपालिका हुए, जानकी मन्दिर है, मिथिलावासी है। मिथिलावासी तऽ एते हर्षित भोर छै कि हजारोके संख्यामे पहुँचत। लेकिन परिस्थितिके एकटा सुरक्षाके निवेशन छै तऽ जे अखन लगभग 100 आदमी समिति बनल छै, सब गोटेके एकटा बड़का जिम्मेवारी छै। आब 251 गोटेमे मैनेज करऽमे तऽ कठिन हेतै, लेकिन सब गोटेके आग्रह हार्दिक आग्रह करै छी जे आबऽवला दिनमे जे 23 तारीखके बाद दर्शन हेतै तऽ सब गोटे चली। ई अवसर पुनः पुनः प्राप्त होइत रहतै। लेकिन एहि समितिके जे एकटा चैलेंज छै 251 आदमीके, जाहिमे सर्वप्रथम निर्वंचितके प्रशासनिक कार्यालय एहिठामके युवा क्लब संघ संस्था सब ग्रामीण समाजसँ सीमित बनबै के बाद 4 गोटे मिलके एकटा समूह बनाकऽ भव्यतापूर्वक ई जनकपुरके प्रतिष्ठाके विषय बनल छै। मिथिला अवधके सम्बन्ध छै, एकरा स्थापित राखै पड़तै। माँ जानकीके हमरा सबके जे एकटा गाइड छै मिथिलावासीके निर्वाह करऽ पड़तै। तऽ सब गोटे एक आदमी आगाँ बढ़ियौ। आपसी विवादके जे कतहुसँ अबै छै उद्योगकर्मी सब मत्थर कऽ कऽ कनि आगाँ बढ़बै। ओ जानकी मन्दिर के विवादित करे जहिन काज नहि कऽ देबऽ लेल जिक्र सेहो केने छलथि। ठगी तथा संगठित अपराध मुद्दामे इंटरपोलसँ रेड नोटिस जारी भेल धनुषा के एक गोटे व्यक्ति के कतार से पकड़ाव कऽ आनल गेल अछि। धनुषा के औरही गाउँपालिका 5 के 44 वर्षक राजेंद्र पासवान के कतार से नियंत्रण में लऽ कऽ नेपाल आनल गेल अछि। इंटरपोल कतार के समन्वय में नियंत्रण में लेल गेल हिनका कार्यवाही के लेल सोमदिन नेपाल आनल गेल प्रहरी द्वारा सेहो जानकारी देल गेलै। पासवान लगायत अन्य व्यक्ति सब पीड़ित के माछा पोछे बैंक के खाता में रहल 9 लाख अनाधिकृत रूप में ट्रांसफर कऽ कऽ ई रकम विभिन्न बैंक सबके एटीएम कार्ड से निकालने आ संगे ई रकम प्रयोग सेहो कयल गेल अछि। अनुसंधान के क्रम में ओ वैदेशिक रोजगारी के सिलसिला में कतार में रहल जानकारी करौने छलनि। अंतर्राष्ट्रीय स्तर में खोज तलाश के लेल इंटरपोल शाखा के अनुरोध में इंटरपोल महासचिवालय से सन् 2023 डिसेम्बर 7 में हिनका विरुद्ध रेड नोटिस जारी सेहो कयल गेल छल। धर्मयात्रा महासंघ नेपाल आ विश्व हिन्दू परिषद नेपाल धनुषा के संयुक्त आयोजना में तुलसी पूजन दिवस मनाओल गेल अछि। सोमदिन मिथिला यात्री निवास के प्रांगण में तुलसी दिवस मनायल गेल अछि। हिन्दू धर्मशास्त्र अनुसार तुलसी महत्वपूर्ण वृक्ष के रूप में रहला से एहिके संरक्षण आ संवर्धन में जोर देबऽ पर आयोजक सब द्वारा जिक्र कयल गेल छल। तुलसी के धार्मिक महत्व के साथ संगे औषधि गुण तथा वातावरण संतुलन में समेत एहिके योगदान रहल धर्म यात्रा के प्रमुख वीरेंद्र शाह जिक्र केलनि। एहि अवसर में विश्व हिन्दू परिषद मोहन शाह, रमन यादव, जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के उपाध्यक्ष अभ्यु प्रसाद शाह, होटल व्यवसायी दीपेंद्र कुमार यादव लगायत के सहभागिता समेत देखल गेल छल। महोत्तरी के रामनगर स्थित एवरेस्ट चीनी मिल वीक क्रसिंग शुरू केलक अछि। शुक्र दिन से संचालन में आयल एवरेस्ट दैनिक 25,000 क्विंटल वीक क्रसिंग क 2,200 क्विंटल चीनी उत्पादन कर लागल मिल के प्रशासन शाखा द्वारा जानकारी देल गेल अछि। एवरेस्ट अगहन 25 गते से मिल संचालन के तैयारी केने छल। तथापि दाम निर्धारण के विषय के लऽ कऽ ओहि किसान आंदोलन में उतरल कारण निर्धारित समय में मिल संचालन होबऽ नहि सकल अछि। संघर्षरत किसान बृहस्पति दिन विज्ञप्ति जारी करैत आंदोलन रोकल बाद करीब 2 हफ्ता समय लैत क्रॉसिंग शुरू कयल गेल अछि। क्रॉसिंग में लेट भेलो पर आ एहि बीच में गेट पर पहुंचल करीब 2,500 क्विंटल ऊख सूखल एवरेस्ट चीनी मिल के महाप्रबंधक सुरेंद्र शुक्ला एहि प्रति दुख व्यक्त केलनि। एहि वर्ष के क्रसिंग सीजन 2080-81 में न्यूनतम 30 लाख क्विंटल ऊख क्रसिंग कऽ कऽ 2,70,000 क्विंटल चीनी उत्पादन के लक्ष्य रहल महाप्रबंधक शुक्ला द्वारा जानकारी देल गेल अछि। एहि मध्य 18 लाख क्विंटल ऊख महोत्तरी सँ करीब 10 लाख क्विंटल सरलाही सँ आ बाँकी ऊख धनुषा, रौतहट आ बारा जिला सँ आपूर्ति कर हिनकर कहब छल। चीनी मिल संचालन में एलो पर मांग अनुसार के दाम नहि भेटलासँ ऊख किसान निराश देखल गेल छनि। ई निराशता के असर आगामी वर्ष के ऊख खेती में पड़ सक ऊख उत्पादक कृषक संघ महोत्तरी के अध्यक्ष नरेश सिंह कुशवाहा जानकारी देलनि। लेनदेन के विषय के लऽ कऽ कमलामाई नगरपालिका 4 सिन्धुली में एक गोटे महिला के पोल में बान्हि कऽ निर्घात रूप में पीटपाट कयल गेल अछि। जिला प्रहरी कार्यालय सिन्धुली से करीब 3 किलोमीटर की दूरी में स्थानीय शारदा थापा ऊपर अमानवीय रूप में पीटपाट कयल गेल सूचना प्राप्त भेलाक बाद रवि दिन प्रहरी प्रमुख एसपी राजकुमार सिलवाल नेतृत्व के टोली गांव पहुँचल छल। बान्हि कऽ रखने अवस्था में अपने सब हिनका उद्धार कऽ कऽ सेफ हाउस में रखने से गाँव से हिनका श्रीमान सहित 7 गोटे के नियंत्रण में लेल गेल सिलवाल जिक्र केलनि। ओ आगा कहलनि, उद्धार कऽ कऽ आनल गेल में ओ वएह समय बेहोश अवस्था में रहल छलनि। शारीर समय नीलराम सब रहल अछि। प्रहरी के अनुसार हिनकर श्रीमान संतोष थापा गाँव के किछु व्यक्ति सब संग ऋण लेने छल। पहिले जगह के कारोबार केने ओ बाद में जाकऽ हिनकर कारोबार में समस्या आयल आ वएह समय हिनकर कन्या शारदा सेहो डिवोर्स के लेल अदालत धरि पहुँचल छलनि। वएह के बाद श्रीमान संतोष समेत गाँव के अन्य व्यक्ति सब हिनका बान्हि कऽ पीटपाट केने जानकारी रहल एसपी सिलवाल जिक्र केलनि। एम्हर थप किछु व्यक्ति सबके छानबीन के दायरा में आनब काज भऽ रहल प्रहरी हिनका सबके विवरण अखन धरि खुलाबऽ नहि सकल अछि। लोकतांत्रिक समाजवादी पार्टी के वरिष्ठ नेता राजेंद्र महतो मधेश आंदोलन ऊपर संकट उत्पन्न भेल जिक्र केने छथि। नेपाल पत्रकार महासंघ सप्तरी में आयोजित पत्रकार सम्मेलन में ओ कहलथि, आंदोलन में घटना होइत अछि, कभियो राज्य के क्षति तऽ कहियो व्यक्ति के क्षति होइत अछि। ई आंदोलन के चरित्र रही, मुदा एहि के आधार मानि कऽ केकरो कार्यवाही नहि कयल जा सकैए। महोत्तरी में एक गोटे सुरक्षाकर्मी के मृत्यु भेल विषय के लऽ कऽ मधेश आंदोलन के अपराधीकरण कयल गेल कहैत ओ ई मधेसी जनता के अपमान रहल आ एहि के स्वीकार करऽ नहि सकब सेहो जिक्र केलनि। माओवादी के जनयुद्ध में सुरक्षा निकाय के अधिक व्यक्ति मारल गेल छल। ओ राजनीतिक घटना आ मधेश आंदोलन केना कऽ आपराधिक घटना भेल प्रश्न समेत केलनि। मधेश आंदोलन में लागल सबके जन्मकेद देनाइ गणतंत्र नेपाल के लेल पहिल घटना रहल जिक्र करैत ओ ई तऽ राणा काल के समय सेहो नहि भेल छल। आंदोलनकारी ऊपर भेल एहन घटना के जिम्मेवारी तत्कालीन संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा नेता सबके लेबऽ पड़त हिनकर कहब अछि। लोसपा, जसपा, जनमत पार्टी आ नागरिक उन्मुक्ति पार्टी सरकार में रहल अछि। सरकार के मांग में आंदोलनकारी के आजीवन कारावास भेल एहि के मतलब ई दल के नेता सब सेहो एहि में सहमति जनैने पुष्टि भेल हिनकर कहब अछि। संगे मधेश आंदोलन के रक्षा के लेल सत्ता छोड़ि कऽ संघर्ष में आबऽ पर जिक्र करैत ओ मधेश आंदोलन बचाबऽ के लेल सरकार छोड़ऽ के विकल्प नहि रहल सेहो जिक्र केलनि। मधेश आंदोलन ऊपर संकट आयल आ एहि ऊपर सबके ध्यान देबऽ पड़त आब हिनकर कहब अछि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल लोकतंत्र बाद गांव गांव में शिक्षा, संचार, सड़क, स्वास्थ्य आ विद्युतीकरण के विकास भेलो पर अखन गांव सब खाली भऽ रहल प्रति ओ चिंता व्यक्त केने छथि। सरस्वती बहुमुखी कैंपस के 65ठम वार्षिक उत्सव के मंगल दिन संबोधन करैत राष्ट्रपति पौडेल लोकतंत्र बाद देश में शिक्षा, संचार, सड़क, स्वास्थ्य आ विद्युतीकरण के क्षेत्र में भेल विकास के बावजूदो एहि के उपभोग कर आदमी के अभाव में आइ गांव सब खाली भऽ रहल एहि प्रति ओ चिंता व्यक्त केने छथि। ओ नीति निर्माण आ शासन सत्ता में बैसल लगायत सबके एहि समस्या के समाधान खोजय पड़त जिक्र केलनि। शिक्षा आ रोजगारी के लेल दैनिकी रूप में हजारों नेपाली युवा सब विदेशी क्रम रोकि कऽ रोजगारी आ सिप मूलक शिक्षा देब अखन जरूरी रहल हिनकर कहब छल। तर सबै चिज पुगिसक्यो, गाउँ रित्तो पनि भइसक्यो। त्यसलाई उपभोग गर्ने होइन मानिसहरूको अभाव गाउँमा भइसक्यो र आज गाउँ किन रित्तिँदैछ? नीति निर्माण र शासन सत्तामा बस्ने लगायत सबैको चिन्ता आज यसैमा केन्द्रित हुनु जरुरी छ। त्यति बेला म यस क्याम्पसको वार्षिकोत्सवमा उभिएर के भन्न चाहन्छु भने शिक्षा र रोजगारीका लागि दैनिक रूपमा हजारौँ नेपाली युवाहरू ताती लागेर विदेशिने क्रम रोक्ने गरी रोजगारी र सिपमूलक शिक्षा दिन जरुरी छ। राष्ट्रपति पौडेल अधिक शैक्षिक उन्नति आ प्रगति के बावजूद सरस्वती कैंपस के भौतिक संरचना, खास कऽ कऽ अत्याधुनिक भवन लगायत के अभाव हेनाइ चिंता के विषय रहल जिक्र करैत भौतिक पूर्वाधार लगायत में सहयोग कर सरकार के आग्रह समेत केने छथि। प्रधानमंत्री तथा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड मार्क्सवादी सब ठोस परिस्थिति अनुसार अपना के रूपांतरण कर नहीं सकल जिक्र केने छथि। मंगल दिन पार्टी कार्यालय पेरिस डाटा में 131वां माओ दिवस के संदर्भ में आयोजित कार्यक्रम में जिक्र करैत प्रधानमंत्री प्रचण्ड आइ के राष्ट्रीय आ अंतर्राष्ट्रीय परिस्थिति में माओवाद निके बड़का फेरबदल एलो पर मार्क्सवादी सब ठोस परिस्थिति अनुसार अपना के रूपांतरण कर नहीं सकल जानकारी देलनि। ओ मार्क्सवाद ठोस परिस्थिति के ठोस विश्लेषण कर दर्शन भेल कहैत आइ के संदर्भ में विचार के विकास कम्युनिस्ट आंदोलन के प्रमुख चुनौती रहल जिक्र केलनि। ओ सामाजिक न्याय, सुशासन आ समृद्धि के बाटो से समाजवाद के आधार तय होबो ऊपर जोर देलथि। प्रधानमंत्री प्रचण्ड विकास, सेवा आ सुशासन के क्षेत्र में सरकार नीक काज कर रहल कहैत अपन कार्यकाल दोसर वर्ष में प्रवेश केलो पर एहि क्षेत्र समेत नया रिकॉर्ड बनाबऽ जेहन काज करब जानकारी देलथि। गर्दै गर्दाको या त्यति बेला समाजवाद निर्माण गर्दै गर्दाको जस्तो विश्व परिस्थिति छैन। धेरै कारणले परिस्थितिमा ठुलो हेरफेर आएको छ र ती सबैमध्ये सबभन्दा ठुलो परिवर्तन भनेको IT सेक्टरमै आएको छ। इन्फर्मेसन टेक्नोलोजीमा आएको क्रान्तिले विश्वलाई र परिस्थितिलाई नितान्त नयाँ ठाउँमा ल्याएर खडा गरिदिएको छ एकातिर भने, अर्कोतिर साम्राज्यवादले आफूलाई अगाडि बढाइराख्नको लागि नयाँ नयाँ रणनीति र नयाँ नयाँ योजनाहरू अगाडि सारिरहेको स्थिति छ। यस्तो परिस्थितिमा हाम्रो अगाडिको चुनौती भनेको हामीले मार्क्सवादलाई विकसित गर्ने, विचारलाई विश्वको आजको परिवर्तनलाई पनि पचाएर आत्मसात गरेर त्यसको आधारमा दर्शन, राजनीति, अर्थशास्त्र र वैज्ञानिक समाजवादका तिनटै क्षेत्रमा नयाँ विकासको चुनौती छ। अल्टिमेटली हामी क्रान्तिको जे समस्या अहिले भोगिरहेका छौँ त्यो विचारको विकासकै चुनौती हो। मैले अहिले सिंहदरबारको कामलाई, मन्त्रालयको कामलाई चाहिँ र मन्त्रालय र मन्त्री सचिवहरूले कति काम गरे गरेनन्, किन गरेनन्, के भयो भन्ने कुरालाई आफै 10 बजे सिंहदरबार उपस्थित हुने, मन्त्रालयहरूसँग व्यवस्थित रूपले छलफल गर्ने र परिणाम निकाल्ने तयारी गर्ने भनेको छु र त्यो कामको सुरुवात मैले आफैले गरेको छु भन्ने मेरो दाबी छ र म आज जनतासँग पनि त्यो कुरा भन्नेमा छु। मैले अरूलाई पहिला तिमी यो गर भनेर उपदेश दिनुभन्दा प्रधानमन्त्रीले नै आफ्नो कार्यशैलीमा को ठुलो परिवर्तन ल्यायो भने। माओवादी केन्द्रके अध्यक्ष समेत रहल प्रचण्ड पार्टी 4 महीना के लेल संचालन केने जनता संग माओवादी विशेष रूपांतरण अभियान समाप्त संगे दोसर अभियान के शुरुआत करब जिक्र कयलथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में मंगल दिन सोन के दाम बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ सोन तोला के 600 रुपया से बढ़ल अछि। महासंघ के अनुसार मंगल दिन छापावाल सोना प्रति तोला 1,20,500 रुपया आ तेजाबी सोन 1,19,900 रुपया में कारोबार भ रहल अछि। सोमदिन छापावाल सोना प्रति तोला 1,19,900 आ तेजाबी सोन 1,19,350 रुपया में कारोबार भेल छल। संगे चांदी सेहो तोला के 10 रुपया से आय बढ़ल अछि। आइ चांदी तोला के 1485 रुपया में कारोबार भ रहल महासंघ जानकारी देलक अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे चैनल 4। नमस्कार।